टीवी मिलत, फ्रिज मिलत, मिलत गाड़ी घोड़ा यौ। आ ये न जे सासुर में परेबै, लोक सब कहत लफुआ यौ। हे न जे सासुर में परेबै, लोक सब कहत लफुआ यौ। बाप के अलहुआ नहीं। हे, लगा हुआ से कोनो मतलब रुसल जाय गे बौरा हवा रुसल जाय यौ। पाहुन रुसल जाय। बाबूजी, बौरावा एक नंबर के है, बात जे मान ली त किनको हमर सरहोज नहीं छे तैयो हमर बात नहीं माने। अब लाल दाई, लाल दाई, अहाँ चिंता नहीं करू ये, अहाँ के घर वाला के केनाहितो को बोल के के का लगबे नहीं छै करबै। से नहीं के भरि रंगता। बाबूजी चिंता नहीं करतथिन। हयो पाहुन यौ, हे हे हे, हयो रुकू ने। गे my गे। नहीं रुकेंगे जब तक हमार मांग नहीं पूरा होगा तब तक नहीं रुकेंगे। हाँ, क्या समझ लिया है? बाप के यलुआ नमहान नमहान कर रहे हैं। बाप के यलुआ बात नहीं एक कोटा बाजो कोई नहीं तो सबको गरिया देंगे, सरिया देंगे। यौ किया गांव घर में छिछियावे बौआबै छै? गांव घर के लोग सब देखी त पछाड़ी पछाड़ी देखै, की कहतै? की कहतै यौ? कैला गांव घर में घुम घुम के घिनाबै छै गाछी वृक्षी सगतैर? लोग सब देखो त अहीं के थू थू करत। बुझियौ त एगो टीवी ला अहाँ रुसल भागल जाइ छियै। कम से कम बात त बुझू, अहाँ बैठ के निराकरण करबै त सबटा बात के फैसला होतै। सुनू, रुक सारा, रुक, हम समझ नहीं छी, रुक, हमर बात नहीं पर दो, रुक। अरे तू ना हम नहीं मनबे। किसी को बात नहीं मोजर करेंगे। बाबूजी, क्या हिनकर की विचार हम छनि? हम कहे थे ना, सबको कहे थे ये ससुरवा चट्टा कमीना कुत्ता हाँ। काटे नमा, ये हमको टीवी नहीं दिया। ससुर के लोग घर पड़ता है ना का? गाली देंगे। ससुर बाप दाखिल। अरे तुमको भी गाली दे देंगे। हमरा? बेसी बोलिएगा हमरा तो चलते किया कि हम तो सरोजनी लागब नहीं। सरोजनी लागो चाहे जो भी लागो। पाहुन नहीं घिनाउना त नहीं घिनाउना, गांव घर में घूम घूम के देख लियो कन्या घिना के की कन्या के मिलेगा, मुंह की देखियो, मिलेगा? देखियो बेचारी के दौड़ दौड़ के की हाल हो। ए, ये कुटिया मौगी के मुंह देख देख के हम कितना दिन जिएंगे? देखो त की हाल अरे भऽ कम से गेलै। कम टीवी मिल जाता तो टीवियों का हम देख देख के अपन तसल्ली पूरा कर लेते। बेचारी के अते सनी देवन के फिल्म उसमें चलता रहता है। यो सनी देओल के फिल्म छोड़ू, ये अपन रिश्ता क्या कहलाता है उस सीरियल हम देखेंगे एपिसोड। यो सब सीरियल टीवी फिल्म सब टा एकरे में मिलत। देखियो कने हमर बेचारी एकरा में माय के की नहीं मुँह मिलत? ई आदमी के भूखल ना छै, सामान के भूखल छै। सब बुझियो त। बाप के यलुआ बेसी आइयो। बोलिएगा, अते बोलिएगा बाप के सामने में सब पिटा देंगे। अते नहीं। अरे नया बियाह हुआ है तो क्या हुआ? यो। क्या हो गया? सामान के धो धो के चाटिए। हाँ धो धो के हम चाटेंगे, गई मियाँ कम से गई। कम हम तो देखेंगे उसमें। बाप रे बा। हाँ। जैकी शराब करना वो अथी करता है, कर स्ट्रगल करता है तो सरवा कहीं के बाप, एक नंबर के छी अहाँ, एक नंबर के छी। ए नानी मानते मन तो बाबूजी। हो जावे क्या तो बाबूजी, मार नहीं, नहीं, ई शांत, देखिए हम शांत। नहीं ले जाएंगे, हम समझो। नहीं ले जाएंगे आपको पाहुन, ननद पाहुन, के। पाहुन, पाहुन। किया नहीं ले पाहुन, जाएंगे? पाहुन। हम भाग रहे हैं। अपन कन्या के मुंह ठोर देखी बेचारी के। नहीं, नहीं, नहीं। कनते कनते एकर माथा दुखाइत होते। आ ये सास नैहरे में आते जे कान लेलकै त सासुर जेतै त की हाल होते? कनी अपने कहियो त, कनिगो माया नहीं अबैया? अरे ककरो पर हमको माया नहीं आता है, आय। ककरो पर नहीं आता है, बात कहता है। पाहुन, पाहुन, पाहुन ये, हैया। अरे हाँ हाँ यो यो करते रह जी। हैया, हम अहाँके दीदी के फोन करै छी। अरे ककरो फोन कर लीजिए, दीदी का फोन लेकिन करै छी बात भैया। नहीं मानेंगे हम, ककरो हैया। बात नहीं मानेंगे। दीदी का फोन करै छी अहाँके। के रुकू त। हेलो, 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 दुल्हा के दीदी। वाह। हाँ, दुल्हा के दीदी बजै छी। बैगनपुर वाली? हाँ। कहली कतऽ छियै? हम घर पर छियै। गे my, गे my, हे अहाँ के भाई बड नौटंकी करैया, बड नौटंकी करैया। अहाँ सब चल गेली बुलोरो में बैठ के, एकरा किया छोड़ देली? हमरा सबके कपार खाइ लैया। आय फोन दियौ तऽ भैया के। ए, आय, लिए प्रभु। हाँ, हम ककरो से नहीं बात करें, बात करने के हम नहीं करें, बात कर लीजिए ना। हाँ भैया, गोर लागै छियौ। हेलो, गोर लागै छौ भैया। अरे की भेलो दाई, की भेलो? कथी लागी ड्रामा करै छु? आय बात तू लबर लबर नहीं, बीच में बात नहीं, बीच में बात। अब जे देलको ओही में खुश रह ना। फाट, केना खुश रहूं, केना खुश रहूं? हमरा जे मांगे के हक हम लै छी अपन सासुर में, तू किया बाजै छ बीच में? तू चुपचाप रह, हम नहीं बात करेंगे। ले। हेलो, हेलो, कहले पाहुन के दीदी, हाँ। आ हमरा घर जल्दी आ। आइबो त मानतै नहीं त नाक कान कटा के सब तर देखे ने, सब तर गांव घर के लोग सब पीछे पीछे देखे, की कहतै या? अरे देखने दीजिए। आय। जब ये चट्टा हराम आओ, क्या आओ, आओ, बुझे? अरे जब ये तखन से बजे गाली सुन रहे थे तो बुझा रहे गई मैं गई। अरे इतना बेइज्जती करेंगे तकर बाद इसको दिमाग खुलेगा। दुखा है पाहुन प्यार पकड़े छी, चलू घर चलू, वहाँ घर बैठ कर बात करब, जे होते से करब, वहाँ चलू चलू ना। अरे हम कहाँ जाए? दाई चलू, दाई चलू, चलिए पहले घर चल। है बाप ने हगे बाबू ने हमर के है। अरे सुन लीजिए, हमर नंदोसी जब बात तक बुझिया टीवी है। नहीं दीजिएगा तब तक हम जाएंगे नहीं कहीं। अच्छा ठीक है, चलो ना, कोई विदाई बात नहीं है। करेंगे। अच्छा ठीक नौनीत है, के छोड़ के चले जाएंगे। अच्छा, आई ठीक है। चोटा हराम दादा के चलो, पहले चलो, पहले घर चलिए, पहले सरवा कहीं के हो गया। ससुर लागत केना गाड़ी पर चलू। नोन तो है भाई, तो मार चलू ये ये माई के हमर दाई पर छोड़ के विश्वास। चलू।